तऽ की हाल चाल छै यौ दोस्त। आइ बहुत दिन के बाद, लगभग 8 महीना के बाद हम आइ आयल छली घूमे ले नेहरू स्टेडियम, लहेरियासराय के पोलो फील्ड मैदान। हम आइ गेल छलहुँ कॉलेज, तऽ सोचली किया नहि इएह रास्ता से गुजरि रहल छी तऽ कनि घूमि लै छी अपन पोलो फील्ड मैदान नेहरू स्टेडियम। पार्क में एली तऽ पार्क में अखन ओते ज्यादा लोक नहि छल, कियाकि अखन दोपहर के 2:30 बजे छल। अहाँ सबके तऽ बुझले होत कि 2:30 बजे में ओते ज्यादा लोक नहि रहैया। तैयो हमर काम छल वीडियो बनाना, ब्लॉग बनाना आ अहाँ सबके देखाना, तऽ उएह दुआरे हम अपन वीडियो बना के ब्लॉग बना के अहाँ सबके देखा रहल छी। अहाँ सबके बता दू कि ई जे नेहरू स्टेडियम यऽ, एकरा पहिले दरभंगा महाराज कमेश्वर सिंह के टाइम में बनायल गेल छल पोलो खेलऽ के लेल। लेकिन आज़ादी के बाद अहाँ सबके तऽ बुझले होत कि भारत में क्रिकेट के बहुत ज्यादा क्रेज भऽ गेलै। आ जखन भारत साल 1983 में वर्ल्ड कप जीतल रहे, ओडीआई वर्ल्ड कप पहिल बार, तऽ अपन देश में तऽ बुझले होत ने यौ अहाँके कि क्रिकेट के ज्यादा क्रेज भऽ गेलै। कियाकि पहिले तऽ हॉकी के क्रेज छलै, लेकिन क्रिकेट वर्ल्ड कप जीते के बाद तऽ भारत में क्रिकेट के क्रेज भऽ गेलै। तऽ ओहिके बाद ई स्टेडियम के नाम बदल के क्रिकेट स्टेडियम सेहो कऽ देल गेल। तऽ ओना ई स्टेडियम के बुझियौ पोलो फील्ड के नाम से सेहो जानल जाइए आ नेहरू स्टेडियम के नाम से सेहो जानल जाइए। ई दरभंगा के दोसर सबसे फेमस स्टेडियम यऽ आ दोसर सबसे बड़ा स्टेडियम सेहो यऽ दरभंगा राज के बाद। ओना ई स्टेडियम के बिहार सरकार अगर चाहे तऽ ई स्टेडियम के राजकीय स्टेडियम सेहो बना सकैए, कियाकि स्पेस लगभग ठीक ठाक यऽ आ यहाँ पे स्टेट लेवल के मैच रणजी ट्रॉफी बिहार टीम अपन यहाँ पर मैच सेहो खेल सकैए। ई पर बिहार सरकार के ध्यान देबाक के चाही। ओना तऽ बुझियौ मुख्यमंत्री नीतीश कुमार ई ग्राउंड में, ई स्टेडियम में दर्जनों रैली अखन तक कऽ चुकल यऽ। हमरा तऽ लगैया कि 2 दर्जन से भी ज्यादा रैली ई स्टेडियम में कऽ चुकल है, लेकिन तैयो ई स्टेडियम अखन बहुत जगह जर्जर सेहो भऽ गेल यऽ। तऽ ई पर नीतीश कुमार जी के ध्यान देबाक के चाही, बिहार सरकार के ध्यान देबाक के चाही आ जे बिहार क्रिकेट एसोसिएशन है उनको ध्यान देबाक के चाही, कियाकि ई स्टेडियम के बहुत सुंदर आ राजकीय स्टेडियम बनावल जा सकैया। आब देखू, हम सब तऽ हुनका से गुजारिशे कह सकै छी, मिन्नतो कह सकै छी, बाकी तऽ काज हुनके न करे के छै यौ। आ इधर सब बुझियौ स्टेडियम में एली तऽ सब कोइ अपन जते क्रिकेट प्लेयर सब छल जे आबे वाला समय में बिहार के भविष्य हो सकैया, देश के भविष्य हो सकैया, उ सब अपन हियाँ पर ही क्रिकेट खेल छल। तऽ कहलक कि भाई साहब कनि हमरो वीडियो बना लेब, तऽ हमहूँ हिनका सबके वीडियो बना लेली, कियाकि खेल अपन देखा रहल छथि क्रिकेट। उनको अहाँ सबके तऽ बुझले होत कि भारत में कते ज्यादा प्रसिद्ध छै, भारत के हरेक गली नुक्कड़ में क्रिकेट खेलल जाइ छै। आ ई तऽ उनको एगो राजकीय स्टेडियम है, तऽ हियाँ तऽ क्रिकेट हेबे टा करतै। अहाँ सबके एकटा बात हम आओर कहै लए चाहै छी कि अहाँ सब हमर वीडियो देखै छियै आ लाइक नहि करै छियै, कमेंट नहि करै छियै। जखन तक अहाँ सब हमर वीडियो पर लाइक नहि करबै तऽ फेर आगे केना बढ़तै? हम बुझियौ अपन जे धरोहर है उनका हम देखाबैके कोशिश करै छी, लेकिन अहाँ सब लाइक नहि करै छियै। अहाँ सबसे हाथ जोड़िके विनती है कि हमर वीडियो पर लाइक करू, कमेंट करू आ हो सके तऽ शेयर करू। अहाँ से हमरा बुझल यऽ कि अहाँ सब शेयर नहि करबै, लेकिन कम से कम लाइक आ कमेंट तऽ जरूर कऽ सकै छी ने। एते तऽ अहाँ हमरा मदद कऽ सकै छियै, तखने ने हमर वीडियो आगे बढ़तै, तखने ने हम बुझियौ वायरल होबै। आँय, आ हमरो बुझियौ वीडियो बनाबैमे मोन लगतै, से तऽ अहाँ सब करबे नहि करै छी। आ ई स्टेडियम जे यऽ अपन नेहरू स्टेडियम, बुझियौ लहेरियासरायके तऽ सबसे फेमस स्टेडियम हेबे यऽ, ओना ई दरभंगाके दोसर सबसे फेमस स्टेडियम यऽ। तऽ केहन लगल?